सरस बोल मुस मीठे सरस बोल मुस्की मुस्कान, हाँ सरस बोल मुस मुखी मुख पान, विद्या वैभव शांत प्रतीक, सरस क्षेत्र मिथिलांचल ठीक। मिथिलांचल के जे हमरा लोकनि मैथिल बंधु मैथिल भाई हमसब चाही तऽ हमर मिथिला हमर मैथिली कतेक आगू बढ़ए, एहि बात पर जे छै से निश्चित रूपसँ तऽ हमरा सबके ध्यान देबैए पड़त। आ हमर नेताजी बहुत सुन्दर कहलनि, हम एहिसँ आगू बढ़ैत आ हम चाहबनि जे कनि आशीर्वाद जे छै से सबगोटे शॉर्टेमे आशीर्वाद दैके मतलब भेलै जे आशीर्वाद हुनका दियौन दू शब्द बाजिके। बहुत सुन्दर हमरा बीचमे छथि एहि मानवाधिकार संरक्षण प्रतिष्ठान के उपाध्यक्ष श्री कृष्ण कुमार मिश्र प्रभाकर जी। प्रभाकर जी से आग्रह करबनि जे ओ अपन आशीर्वाद एहि युवक सबके एहि ग्रामीण के से एहि छठ पर्व के अवसर पर दथिन और विद्यापति स्मृति पर्व समारोह से संबंधित किछु दू शब्द अवश्य कहथिन जे मिथिला के ओ बात याद अबै जे कम से कम हमहूँ मैथिल छी आ हमरा एहिके वास्ते की करबाक चाही। और हम दू शब्द मात्र श्री कृष्ण कुमार मिश्र प्रभाकर जी से आग्रह करबनि जे मानवाधिकार संरक्षण प्रतिष्ठान के उपाध्यक्ष छथि और आबथि, आमंत्रित छथि आ आशीर्वाद अपन से कहथिन। मानवाधिकार संरक्षण प्रतिष्ठान के जिला अध्यक्ष प्रदीप कुमार चौधरी जी, मणिकांत जी, बैद्यनाथ जी, अरविंद जी संगे आयल मिथिला के महान कलाकार लोकनि, एहि गांव के तमाम हमर बुजुर्ग लोकनि, आइ बहुत खुशी के बात है जे मिथिला विद्यापति पर्व समारोह शहरी स्तर पर मनायल जाइ छलै, लेकिन आइ हमसब गौरवान्वित होइ छी जे विद्यापति पर्व समारोह के आयोजन एहि सहस्राम ग्राम में एहि ठुमका नवयुवक लोकनि केलनि। आइ हमरा लोकनि के देखै छी जे आइ हमर संस्कार और संस्कृति और जे हमर पूर्वज छै हुनका हम बिसरि रहल छी। आइ बात लोक शेक्सपियर के दोसर दोसर देश के महान कवि के बात तऽ करैया, लेकिन जे अपन पूर्वज के लोग सब प्रयास बिसरि जाइए। मिथिला राज्य के बात एखन प्रदीप जी कहला हन, संभवतः भारत में जते भी प्रदेश है सबसे पुरान प्रदेश मिथिलांचल है। मिथिलांचल के स्थापना आइ नहीं भेलै, हम सब रामायण में सेहो देखै छी, सुनै छी। और ब्रह्मा के जे पांचम पीढ़ी के जे हुनकर जे छलखिन संतान अहाँके मिथिली, हुनके नाम पर मिथिलांचल के नामकरण भेलै। और संभवतः जे जनक छथि ओ अहाँके बावनमा पीढ़ी में अहाँके राजा जनक भेल छलाह, जे मिथिलांचल के राजा छलाह। आइ निश्चित तौर पे जे आधुनिक जे मिथिलांचल है, जे आधुनिक मिथिला है, एहि मैथिली है, एकर प्रथम कवि अहाँके विद्यापति छलाह। विद्यापति के जन्म के बारे में तो विद्वान एक मत नहीं छै, लेकिन संभवतः जे विद्यापति के जन्म 1350 ईस्वी में अहाँके एहि मधुबनी में बिस्पी ग्राम में भेल छलै। एहन महान विभूति आ हिनकर तुलना हम शेक्सपियर से नहीं कऽ सकै छी, हिनकर तुलना हम कालिदास से नहीं कऽ सकै छी, बल्कि शेक्सपियर के तुलना और कालिदास के तुलना हम विद्यापति से कऽ सकै छी। जे ओ अहाँके विद्यापति एहन खास के भक्ति रस में विद्यापति से महान कवि विश्व में एखन तक नहीं भेला हन। 12 गो जे ग्रंथ एखन अहाँके उपलब्ध है संस्कृत में, जो महान ग्रंथ छै जे अहाँके विद्यापति लिखला, संगे कीर्तिलता और कीर्तिपताका जे छै ओ महान ग्रंथ छै। और 1000 से बेसी कविता अहाँके मैथिली में विद्यापति लिखला। ओ खास के राधा और कृष्ण के जे प्रेम छै ओहि पर छै। भगवान शंकर और गौरी के जे हुनकर विवाह ताहि पर आधारित 1000 से बेसी कविता विद्यापति अहाँके लिखला। और हम जे अपन जे धरोहर छै एहि बात के हमसब बिसरि रहल छी, लेकिन एक खुशी है जे सहस्राम गाँव में जे विद्यापति पर्व समारोह के जे शुरुआत भेलै हन, निश्चित तौर पे जे एकर जे रुकरान छै एक देहातों में जे दोसरो गाँव में हेतै। और हम सब जे विद्यापति जे हमर पूर्वज छला हुनका हम सब नहीं बिसरब। हिनकर जे राजा शिव सिंह छलखिन जे अहाँके कोणार्क वंश के हरि सिंह रहथिन, जे अहाँके ब्राह्मण और कायस्थ जे पंजीकरण व्यवस्था छै ओकरा अहाँके हरि सिंह अहाँके चालू केने छलखिन और ई शिव सिंह के समकालीन छला। हम पुनः हम एहि गाँव के जे हमर नवयुवक छै संगे ग्रामवासी के हम धन्यवाद दै छियनि। एहि विद्यापति जे पर्व समारोह के आयोजन केला, बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय मिथिला।